के छी? के छी, बाजू ने। हम कोनो दोसर कोइ नहि छी, हम तऽ अहाँके अपन आदमी छी। अपन आदमी? हँ। हे भगवान, हमरा अहाँ नहि चिन्हलहुँ? हम तऽ नहि चिन्हलहुँ। हम अहाँके कनिया छी। कनिया? हे भगवान, कनिया आबि गेल भेंट करै लए छठि महाराज के। अहाँ कतऽ चलि गेल छलहुँ? हम तऽ गेल छलहुँ घाट पर। हम घाट पर गेल छलहुँ तऽ यहाँ मिलबे नहि केलहुँ। पूरा घाट बौआ के हम चलि एलहुँ। गाड़ी दै छलहुँ। ठाड़ी दै छलहुँ? ओ। अहाँ पानिमे छलियै? पानिमे हम छलियै। ताहि दुआरे तऽ हम नहि चिन्ह पेलहुँ। बहुते मर्दावा सब छलै खड़ा पानिमे, ओहि बीचमे नहि अहाँके चिन्हलहुँ। कहलहुँ, हम कते दिनके बाद एलहुँ, एते काल तऽ यहाँ चाय हमरा बना कऽ पिया देने रहितहुँ। चाह पीबै? हँ, चाय पियब हम। भूत तऽ चाह नहि पियै छै। तऽ खाना खा सकै छै ने? भूत कहाँ खाना खाइ छै? देखू, हम भटकै छी, हम भटकि रहल छी। हमरा चित्रगुप्त महाराज हमरा द्वार नहि जाय दैया, अंदर द्वारे नहि खोले से अंदर जेबै। तो नहि जाय दैया अंदर? नहि, ऊपर में हमरा बेतरनी नदी से नहि पार करे दैया। ताहि दुआरे अहाँ हमरा 5000 रुपैआ दिअ आ जतेक हमर गहना है, हमर वाला बियाह मका, ओ सबटा गहना दऽ दिअ। नहि देब ओ सब। से किया नहि देबै अहाँ? तब कतऽसँ देबै ओ सबके बैठे के? की चाहै छियै अहाँ लग हम रोज रोज ऊपर से आउ? आँय, अहाँ चाहै छियै हम भटकैत रहू? हम कहाँ चाहै छी भटकैत रहू? ओहो सबके जोगाड़ छै तऽ लगाओ। हमरा ओतऽ कहाँ कोनो जोगाड़ लागैया। जनैते नीचामे धरती पर दफ्तर ऑफिस जाइ छियै तऽ घूस मांगैया, तेनाहिते हमरा ऊपरमे मांगैया घूस। उपरोमे घूस मांगै छै? हाँ, कहलकै बेतरनी नदी पार करिएगा तो हमको 5000 रुपया चाहिए। की चाहै छी, नहि देबै? दऽ दै छी तऽ। अहाँके बहु नहि छी? हँ, हम दऽ देब। बहु छी तऽ देबे करब। ठीक है, जल्दी सन दिअ। जाबै छी लोकके। हाँ, जल्दी लाओ ताकि हम जल्दी सन हम ऊपर चलि जायब। हे गेलियै। केम्हर छी? हैया छी। दऽ दियौ, दऽ दियौ। दऽ देलू। आब हम जा रहल छी। गला तऽ मिल जा बहु गे। नहि, गला नहि मिल सकै छी अहाँ से। जखन अहाँ गला मिलबै तऽ हम अपन मंत्रो बिलायवला हम भूलि जेबै। ताहि दुआरे अहाँ गला नहि मिलू हमरा से। एलू तऽ कम से कम गलो तऽ मिल जाय। नहि, ओतबा दूर रहू। हम आत्मा छी, कोनो मनुष्य नहि छी से अहाँ हमरा गला मिलके आत कि से किछु करू। ताहि दुआरे अहाँ आँखि मुनू। ओना जे हमरा देखैत रहि जेबै तऽ हमर मंत्र बिसरि जायब ऊपर जायवला। चले जेबै ऊपर। हँ, हमरा बेसी देर नहि कहलकै यमराज महाराज, नहि रहै लए ऊपर नीचाँमे। कहलकै जल्दिए चलि आना। आँखि मुनू। ठीक छियै। देलक से से बहुत छलै। बड़ है बड़। बड़ है झुनल भैया की भेलै हिनका भैया पाबनिओ के दिन में किया कनै छथिन की भेल यौ हमर बाप आयल छलै भेंट करै लए। आय हाँ बहु आयल छलै बहु आयल छलै तऽ मरल छियै हमर बाप आयल झुनल छलै। भैया हिनकर बहु तऽ मरि गेल छन न तब तब ओ आयल छलै एकरा से भेंट करै लए। तब ओ आयल छलै भेंट करै लए ई ताजुब वाली बात है ई का कोन बात भेलै मर जाए जे इंसान उ दोबारा नहीं आबै है ई आयल छलै हम सुतल छलै तऽ आयल छलै बगले मे भेंट कऽ कऽ। भौजी आयल छलखिन बुझहक तऽ हिनका कोनो भरम भेल होतन आँय आयो भैया एते दिन भौजी के मरला भऽ गेलै आब नहि नहि अहाँ सपना देखने होबै नहि सपना नहि देखलियै हमको छै भरम भेल स्पष्ट मे देखलियै यौ। हाँ ठीक है तो कहै छथिन मनसुखा जी सपना उपना देखले होबै अहाँ के कनिया कतौ से वापस आयत यो पाइ कौड़ी लऽ गेल मांगि के पाइयो पाइ कौड़ी पैसा कौड़ी आत्मा कहीं पैसा लेलकै आ सोना से लगले सोनो लगले दुनू अपने बहिनी सोनो लगले सोना लगले ई कोन आत्मा छलै यौ की जाने के लिए पट्टी वाली हमरा तो बुझाए कि से कोई ठगा ठुगा आयल होते आ ठग के ले गेल होते ये नहीं ते उज्जर साड़ी पहनने छला केस लगेने छलै के दैया के दैया हमरा तऽ विश्वास नहि भऽ रहल है हमरो सबके नहि विश्वास एगो हो रहल है। आत्मा आय तऽ पैसा लैला गहना लैला आय आ मरला के बाद कोई इंसान भला आबै है सब चीज दो देखे छे तू हमार ऊपर में भाई के बास दे हो जाते हमार दिया एते पाई ऊपर में बास नहीं होया जानवर पैसा दिया ई कोन उ चीज है कौन सा आत्मा छले तोरी के ई की कहै छथिन कथी ला बास नहि होय ओकरा मरला के बाद भी आत्मा के शांति नहि भेलै नहीं जल्दी ते हमार लगले भेंट कुकर्म करले कैले होते ना ताहि दुआरे बात नहि होले तऽ ये नहीं नहीं हमरा बुझाया कि झूनालाल भैया ना दान पुण्य में कुछ कम कऽ देन होते हाँ हमरा तऽ बुझाया कि शायद कुछ पी उ लेने होते ताहि दुआरे हिनका भरम होइ छै हम नहीं। गांजा देने ना पीला खान नहीं किछो नहीं पीबै भांग- भांग जरूर चैत के खेलबा। दिन में भेल ऐसा पीबै भांग नहीं भांग खेनो वक्त घाट पर गेल छलखिन गेल चलिए घाट पर से लिए कनि आराम करऽ लगले तऽ हाँ कनि हाँ चलि तऽ जब हिनकर कनिया आयले छल तऽ कहतन भोरका रात तक रुकू आ ठकुआ खाइए के जाब नहीं रुकले कहलिए रुकैला से सब नहीं रुकले भैया सब घुसवा तो कम से कम खा के जाली देना भिनसारे आ चुप ना खा के तब ने जेतै जब कोई भूत रहतै ये आ कोसिया ले लेते रह सुबह में तऽ चल जेते रह अपना किएक जाय देलखिन ओते नहीं मन के भर मारथिन जाथुन आराम करथुन ग जा, चलै छी जा, हम जा। सब झूठो के भिनसारे मिलबा। परेशान होय कहत काचे ही बस के बांगिया अरे रे, बाप रे बाप केना केना कऽ के ई 5000 रुपैआ यानियो से हमर हाथ में जाने हो जल्दी खोल जल्दी खोल औना गेलियो भाई एहि केस में बुझी तऽ 5000 रुपैआ सोना लऽ कऽ चलि एलियै। मले बाल भऽ गेलियै भाई चैत के बड़का रंग में तऽ एकदम खर्चा धूमधाम से बनि गेलै। पार्टी करे के काल खुना बाप रे बाप मजा आबि गेलै मजा लेकिन दोस्त लाना अब एक बार हम जेबो केकरो यहाँ हाँ हाँ ये केस आब लगा तू टान नहीं आ पैसा के। हाँ रुक बुझला 5000 आ एते गहना तऽ भइए गेलो अब इएह से तऽ छठि तऽ एकदम धूमधाम से मनबे के है आ ले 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 खोलना ही खोलना हाँ हाँ जल्दी खोल छोरा पटी वाली की देख रहल छियै ये तहिया अरे तोरी आइ एकर बहिनी वेशभूषा देखै छियै ये हमरा तऽ बुझाया इएह सब भूत बन के ना झूनालाल भैया के ठकलकै हँ एकदम सही बात देखै छियै ताहिमे कहलकै कि हमर बहु गहना लऽ कऽ गेल पैसा लऽ कऽ गेल देखै छियै गहनो है ओकरा साथ में पैसो छै हाँ अरे तोरी खाली बहिनी एगो बात तो तोरा मालूम छौ की? भाई एहन ने नाटक केलिए एहन ने नाटक केलिए जूनालाल न से एको बार हमरा पहचानबो नहि केलकै के है कर ओकरा भेलै कि सही में हम हमरे बहु ये हाँ, ई पगला गेलै हन तो। अरे तोरी बहिनी सुनलियै ये कल के झूनालाल तेहन ने नाटक के लिए तेहन ने नाटक के लिए पहचानो नहीं पेलके इसका मतलब इएह सब लुटलकै हँ आ माल खटा खट आबि गेलो हाथ दोस्त या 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 आधा आधी कह लेना दोस्त फेर देख बा भोरका अरग के खर्चा है भाई अरे तोरी बहिनी इएह धंधा कर कर करौआ पैसा देखियो कर करौआ पैसा कहली की से झूना लाल भैया के बजा के लाबत न नहि नहीं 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 एहन गलती जाबे नहि बजाबऽ करबै। जेबै ताबे ई सब भागि जाय भागि जेतै एक काम करू गौर मिला कऽ आ एकरा सबके धऽ लिअ। धरे छी धरू आ ओकरा से तेना कऽ के ने 5000 रुपैआ ई गाना ठकलियै। ओकरा कहलियै कि से हमरा ऊपर में बास नहीं होइया, बतरनी नदी नहीं पार करे दैया, घूस मांगे होता, ताहि दुआरे 5000 रुपैआ आ गहना दऽ दिया। की कहबै? फटाक से दऽ देलकै। एको के रत्ती दैया के दैया, सुनै छी बात सब? सुनै छियै रे बेटा, केकरो भी कहबै, तोरा कोई बास नहीं होय ऊपर में, तू बहाना बनबे सा, रुक पकड़ के बांध के तेहन बास बनेबो न, तेहन बास बनेबो कि जिंदगी में ठकना बिसरि देबही तू सब। दोस्त निकल यहाँ से चल। अब चल ना, अब दोसर ठन हाथ मारबे, चल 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 चल। कहाँ चल रहा, कहाँ चल रहा? पकड़ो पकड़ो एकरा, एकरा हम धेन छी, एकरा धेन छी, हम धेन छी एकरा, हम धरू एकरा। 64 कहीं तोरा 64 बात कहाँ? ला शरम कन कोनो अहाँ सब किया? आँय? ओइ बेचारा सुधा बुधाइ तकरा अहाँ सब फेकै छियै? थकबी ही और बुजुर्ग के थकबी तू। अरे कहाँ कतऽ जेबी कतऽ? के काल का ठकल के काल के के कहलकै तू अपना मुँह से तोहर मुंह काल के छकलिया। की भेलै, की भेलै, की भेलै? हैया देखा भूत के। देखो भूत हैया छै। हिनका हिया इएह गेल छलन, पैसा ठग गेला। सौ बजे टका मार दिया या भूत बन के गेल चला। से देखथुन न। तऽ पकड़ ले छियनि, सजा देथिन आब। आँय? यहाँ छलै भूत बन के गेल, हिनका कहलकै कि हम हिनका घर घरवाली छियै, पैसा कौड़ी ठक के यहाँ लगलै। अरे तुरी के एने बुझे से देखलखिन, कहै छलियै हिनका 20 बेर कि भूत प्रेत नहि होइ छै, कोइ हिनका से ठक नहि होतै, भरम भेल होतै। हमहूँ हिनका बजलियै। हमहूँ कहने भूत छली प्रेत ने अहाँके कुछ यौ नहि छै। भैया। देखियौ ने। आँय कि कोई भूत तूत नहीं होय छै। आ देखियौ इएह भूत, इएह ठगरवा भूत रे, कतऽ भागल? हे भगवान, एने बुझै चलू। भगवान के बाद में पुकार के पहिले हिनका सजा देथिन। दियौ 4 लाख, दियौ पहिले, दियौ 4 लाख। हैया हैया छुट्टे कर दे 4 लाख। हम सब तऽ नाटक पैसा मार ले। तू हमरा बन के ठकले, तू बाऊ बन के मारू। ये सब होते है। आ खाए के पैसा पैसा अबे जा अबे अबे। भागि गेलै, देखलखिन भागि ने गेलै तोरा जान बचा के, देखै छियै? आँय? हिनका हम कहलियै ने कि कोनो भूत प्रेत नहि होइ छै। शुद्ध बुद्धा जान के हिनका ठेक लेलकै, हिनकर कनिया बन के। आँय? एने बुझै चलू। एहन एहन आदमी सब बैठे के रहथुन। है देखलखिन एहनो कहीं सुधा बुद्धा भेली हन हैं? वेशभूषा बदल के अइले ठकेला। जब हिनकर तऽ नौ घर बाजै वाली छलै, सब बुझि गेलै अपने पहुँची। अरे जे एक बार बहुत मर जाइ छै ने नहि पहचानै। दोबारा नहि आबै छै, कहलियै ने, बुझलियै ने? सही कह रहल छै, जे इंसान एक बार मर जाए दुनिया से चल जाए, दोबारा घूम के थोड़ी ना आबै है। आ ओहो पैसा ला गहना गुड़िया ला। हाँ। बेवकूफ आदमी कही गई, एहन कहो बाजल का बेवकूफ से ही संभल कर रहथिन आब। जखन ते गहना गुड़िया करबै तखन ते इनका समझ जाके चाही। हाँ। केहन बुद्धू आत्मा को गहना आदमी गुड़िया लेतै, संभल कर रहथिन आब। बुझल चलू, तऽ अपना सब चलै छै ताहि दुआरे ने नहि ज्ञान छलै। गहना गुड़िया सब है ओतऽ रखल, जाके उठा लिअ गन सब, ओतऽ है रखल। चलू ये। देखलियै दर्शक बंधु, एहन होइ छै आदमी सब। हमरा भूत बनि के परिवार बनि के आयल छलै ठकै ला रुपैआ। हम तऽ ठकाइए गेलहुँ, मगर अहाँ सब नहि ठकायब दर्शक बंधु।